गे माय गे। जा, कथी भेलै कनिया के? कनिया? हे कनिया? हे कैला कनी छा? हे बोला न कुछ, कथी भेलो? हे बोला न कनिया, कथी भेलो? ये दीदी, हे बोला न, की भेलो? हमरा घर में टॉयलेट चले, जखनी मन होइ चले हम चलि जाइ चली। एहि घर में टॉयलेट नहीं। हे कनिया, तो चौरी है न, चौरी में जती, हम न जाइ छी चौरी में। चौरी में, चौरी में केना जतै? हे कनिया, एक लोटा पानी ले लेते या चौरी में चल जती, बैठ लेती, चल आती। आ हे कनिया, अभी तक न ले गेलो तोरा चौरी में? नहीं, सुतले। गे माय गे, क्यों नहीं बिलटौआ नया कनिया आले, केना घर में सुतले? चौरी चाचर ले जैती तनका। गे कनिया, कोनो बात नहीं, हम लेके जब बिहान से आई केहनो बर्दाश्त कर गे रहा। माय गे। बिलटौआ, हे बिलटौआ, देखी छी, सुने छी? हे बिलटौआ, गे, न सुनाई छी एकरा? बाप रे, एते बेर हो गेला, केना सुतल अभी तक घर में? गे। हे केनी ओनी धड़फड़ाई छी यानी औ उ कनिया कनी छै, चौरी में न ले जाय लक? अहे बिलटौआ, अहाँ के तनको दिमाग न हबे? नया कनिया है, अन्हारे में न ले जाय लक बाहर में? आय देखै छी, ऊपर तक लेकर नासा टूट लिया। ए भौजी, ई तऽ बड़का दिक्कत भऽ गेल। माय गे। आ देखू तऽ बेचारी केना भर दिन बर्दाश्त कऽ के रहती, कहू तऽ अहीं। अभी तऽ माय लगे गे। अभी तक केना लेके जतै? पूरा बिहान हो गेल। कनिया के तऽ नाटक इहो पसार ले है। सुनू ने, अखन जाइत लिअ आ साँझमे चलब की? ये हमरा अपना माय लो दया, नैरा में वही रहबै, आ घरे हम नहीं रहब। हे, हमर भौजी नहि जाइ है, हैं? भौजी जोरे जायब आदत लागि जेतै। एहि कोन मतलब कि एगो पैखाना करला लोग नैहरा चलि जेतै? हे कनिया, कनिया डोटी छियै। ए, चुप अहूँ। अखन से माथ पर चढ़ा के रखबै ने तऽ बेसी दिक्कत भऽ जेतै। कनिया रहे लगतै ने हमरा जोरे तऽ पूरे घर के बात बुझ जतै। नैहरा नहीं जाए के है, ठीक है? साँझ होबे दियो, भौजी जोरे चलि जायब। चुपा ने कनिया, न होइ छौ तऽ कनि के बिहान से हमरा जोरे जाइ है। कहना ला नहीं कहियो, हेतै तऽ हम 2-4 दिन में माय से भेंट करा देबै एकरा। नहीं कहनु। चुपा न कनिया। ज्ञान घर में भी आगा दले माय गे। My, my गे, ले ले, पानि लाबि देलियौ, ले खाना बनो, खा के फेर हमरा बाहर जाइके छै। गे, आहि रे तोरी के, जखनी तखनी काना कैला लगै छै तू? आ चुप ना, उठ उठ चल। हमरा मुनिया के बहुत याद आबैया। तऽ याद केला से हेतौ? जीजाजी कहने रहै जे लऽ कऽ आयब हम। हमर बेटी बड़ सुकुमार छला, ओकरा हम आ तऽ फोन करबे ने रहियै तऽ कहलकै जे 2-4 दिन में एबो हम। हमरा नहीं कतू करे के मन करे छै, हमरा कनी देखा दे हमर बेटी का। एतै तब ने देखबी, तले खाना बनो ने, खेबै, भूख लगल छै माय। हमरा बेटी के पहिने बात करा दे, देखा दे हमर बेटी कोन अवस्था में अछि, केना अछि, नहीं अछि। अच्छा, हम बात करवा दो, उठ, अखन खाना बना ने, भूख लागल छै। सुन न। हाँ। जाइ छी हम, खाना बना देबो। हाँ। राति लए कोनो तरकारी नहि छै, कनी कोनो तरकारी लेने अबियै। हम नहि नहि अयब, अभी खाना बना। की करबै? 4 दिन में एतै, हम कहै छियौ ने, जो बनो, हम अबै छी ताले गाय के जल्दी खाना दऽ आबियै। कऽ जल्दी आबियै। हैत। ये कौन धोछिया ही के बेटी सब हक देले हमरे खेत में? पूरे खेत घिना के रख देलकै या। लाज बीज न लगी अपना खेत में जाओ, पूरे खेत ही हक देले गए। गई कोन बेट खौकी के बेटी के लिए पेट झड़ी बीमारी ध लेला धोछियाई के हमरे खेत मिलले ह गेला। हक के पूरा घिना देले है, जेना भेल त बाप के जिरात होय हक देले, पूरा घिना देले है। ये दीदी अहाँ के त किछो ना, हमर त पूरे मूंग जियान क देलके धोछियाई के बेटी सब। ए कनिया, तोरा में की हगले हो? हगले त ई हमरा में रंग बिरंग के हगले है। बेट खौकी के बेटी से के हमरे खेत मिल गेली हगेला। दीदी ये मालूम हवा बेटखौकी के बेटी सब 4 बजे आके हक दही अपना खेत में। अब अपने भोरे 4 बजे आई। हम तो भोरे आबे, अगर देखली जकरा हगत ना तकरा तो सीधा करेजा पकड़ के मसमसा देबी ओतऽ ही हम। हाँ दीदी, हम तो करेज पर बैठ के दाल दररबै धथियाही के बेटी सबके, मंगडाही सबके। गे माय गे माय, कनिया एते दिन पर जाइ छै अपना नहिरा आ न निमन निमन सामान बना देबी तो कथी कहतै? बिलटौआ, हे बिलटौआ। हाँ भौजी। न जाय के मन करिया ससुरार। एह केहन बात करै छै, नया सासुर रहते आ जबै सुनू ना, सनेस छी बांध देले रखली कि ना? हाँ धऽ लेल के झोरा में। ठीक ही त अहाँ जाओ, आब 10 गो हम अपनो ला बना लै छी। हाँ भाभी हेतै, बना लू अपना ला, चलू निमन से जाइब। हाँ जबै जबै। आइए कथी से जबै? चलू ना आगा चौक पर टेम्पू पकड़ लेबै, चलू। के my? हाँ। दीदी आ जीजा अबै छौ। सच्चे? हाँ आदि तरकारी सरकारी हौ ने? हाँ काल्हि आनि देने रहै छै छौ अखन। तरुआ उरुआ बना दे। या बनबत पहिने भेंट कर दे तब बना दे। अबै छै। चल या या कनि हम बिछौना करै छु ताले। जो नीक से हे ऊपर में रैक पर में लबका जाजिम बिछा दिए। हाँ हम बिछा दै छियौ बढ़िया से। हे कनि बढ़िया बढ़िया खाना बना दिए, नहीं तो उ कतऽ का आदमी छै सुनै छी ने। आ साँझ में कनि रोहु मछली जुआल जुआल आनि दिहे। जे काल्हे छलै हटिया के देखी रह, हम तैयो व्यवस्था कऽ लेबै। हम बिछौना करै छियौ। जो जो नीक से कर गा। गे दैया गे दैया, कहिया से मन करैत रहे हमर बेटी को हम देखती। माय गे गे हमर बेटी माय गे। गे माय गे केना जगे बेटी हमर। गे माय गे नहीं कह गे माय गे, ओहि घर में टॉयलेट नहीं गे गे, ओहि लागी हमरा भरि बेटी सब खाय नहीं दैयो गे माय गे, लटा देलकौ एके महीना में गे। इएह दुआरे हम खाय ले जे पैसी तो हमरा खेल जाले ई टॉयलेट नहीं बनातो ताले हम ससुरा में नहीं जाबो गे माय। जाउ न, आयल छी तऽ पैखाना कऽ ने लिअ। हाँ केना छी मेहमान, केना छी, की बजै छै बतैया हमर। ओ ठीके कहै छै। गे दैया केहन घर में बेटी के हम बियाह कऽ देलियै, एकरा लेटरिंग नहि छै। रे बौआ दीदी आ मेहमान एलो, कनि पानि आनि कऽ दही जल्दी से। जीजा हो जीजा, ए सार कते सुतबा उठ न। हाँ भाई नहीं उठलू हो जीजा? कोढ़ियाबा 10 बजे तोरी सुते ही। हाँ के दीदी एगो बात कहत हमरा। कथी कहै छै? सच में टॉयलेट नहीं हो तोरा ससुरा पर? तो बियाह केली तो देख सुन के तोरा करे के रहू ना। तो टॉयलेट के देखे हे गे? सब चीज देखक चाही। टॉयलेट के लागी की की दशा भेलै 1 महीना से हम बुझी छी। हम नहीं जाबू ओहि घर में जाले टॉयलेट नहीं हमरा बना देतू ताले। अच्छा तू टेंशन नहीं ले, बुझले ना, आब तू जे जेबही तोरा घरे टॉयलेट बनल रहतौ। सच्चो? हाँ। से अब तू जान नहीं बनतू ताले हम तोरे दुआर पर पड़ल रहबू, हम जाबू नहीं ओहि घर में हम। तू टेंशन नहीं ले, आप देखी तू केना सार टॉयलेट बनबै छै अपना घरे। ठीक है भाई। तू पठो ओकरा, पठो त के बजबै हो। जाइयो ना बजबैया। तहन कहियो साला साहब की कहै छी? नहीं भेलै बिहान। अरे सा लोक तऽ कहै है भऽ गेलै तऽ भऽ गेलै। बाहर भीतर नहीं जायके है? हाँ है ने घर में, चलि जेबै कखनो। ए सार तोरे घिन वाला हम बनेने छियै, चल बाहर में खुला हवा में कऽ के अबै छी, चल बाहर। हाँ तऽ हमरा कोन दिक्कत, हमरा तऽ आदत बनल है। सोचू अहाँ अपन। से तऽ बुझै छियै सार निर्लज्जा सब। चल चल चल। चलो जीजा चलो चल, आइ फ्रेश ठाम तोरा पैखाना करबबै छियौ। हे, हम अपन जीजाजी के टॉयलेट जाइ छियै करबऽ, बुझलियै? सुनै छियै ये काकी? हम अपन जीजाजी के जाइ छियै पैखाना करबऽ। भेलै? हे, चल ना तब मर्दे, सबके बुझते तब ने। भेलै, भेलै। चलो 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 ना, जल्दी हो। हे रे रे भाई, अपना जीजाजी के जाइ छियै टॉयलेट करबऽ। भेलै? ए, चल ना, चल, तू चल ना। रह दियौ ना। हे, चल ना मर्दे। कते कहै छियै सबके? हाँ, चल जीजाजी। हाँ। केहन लगैया हमर गाम से, कहता? हमर तऽ गाम तऽ बड़ नीक है। सबके कथी कहने फिरै छियै, जीजाजी के लागै छै पैखाना करबऽ? हाँ, तऽ कहबै ने। टॉयलेट में जीजाजी करै छै ने टॉयलेट, तऽ कोई नहि देखै छै, लेकिन बाहर में जे करै छै तऽ सब देखै छै। ताहि दुआरे कहै छियै। उहे देखो। ताकि हम अपन जीजाजी के जाइ छी पैखाना करबऽ। तखन से कथी सबके कहने फिरै छी? निमन बात है आँय? टॉयलेट में, अपना घर के टॉयलेट में जे करै छै ने जीजाजी, झाड़ा जे फिरै छै तऽ कोई नहि देखै छै, बुझलह? आ चौरी में जे जाइ छै, खास कऽ के मौगी महर, तऽ सब देखै छै, बुझलह बात? चलो ना, तोरो चोरी में करबबै छियौ, सब कोई देखतौ। चलो, ए चलो ना। साला, कथी भेलौ तोरा? नहि, हम बुझि गेलियै अहाँ एना किया करै छी। कथी बुझि गेलियै अहाँ? हम जाइ छी पहिले अपना गाम पर टॉयलेट बनबेबै। हम रमौल वालीके लऽ जाइ छी, बाहर नहि जाय देबै ओकरा, ओहिमे पैखाना करतै। बाहरमे गन्दगी सेहो रहै छै, लोकसब देखलक, इज्जत प्रतिष्ठा पर पड़ै छै। आइ हमरा बुझा गेल। आइ बुझलह? आँय, हमर दीदी कते कष्टमे हेतै, कहऽ तऽ, टॉयलेट नहि बनबेने छै घरमे से। तऽ अखन तो चोरिएमे लऽ चलब कि गाम पर चलब? ए साला, कहाँके तोरा सब जकाँ भुच्चर छी हमसब, घरमे टॉयलेट बनबेने छी, बुझलह? चल, हम तोरा बाहरमे कहियो टॉयलेट नहि करऽ देबो, घरेमे करिया। चल दीदी, ये दीदी। हाँ भाई। अभी ने बाहर। कह। अब जीजा जी से पूछी तऽ घर में टॉयलेट बनबे तो। घर में टॉयलेट बनाओ भाई। बनबै नहि तऽ केना हेतै? सबके इज्जत प्रतिष्ठा होइ छै। रमौल वाली, माफ कऽ दे हमरा। समझ में चलि आयल? हाँ। हमरा घर अयली तऽ आइ रे भाई, कोन एहन मोहनी मंत्र मारली? ए, अपना सब टोलबैया के बुझल है कि हमर जीजाजी टॉयलेट करा जाइ छै बाहर में से। आँय? एना लोक करै छै? ए, पुरुष के अते लाज लगै छै, लोक देखै छै टॉयलेट करऽ जाइत, तऽ महिला के केहन होइत हेतै हालत, कहऽ तऽ? नया जमा के तू घुमा देली मुँह, बढ़िया मुँह से बात कऽ सकै छली ना। चुप माय, निकल के ये। अते दिन से बुझलियै केला नहि? ओ ठीके केलखिन, तऽ हमर आँखि थोड़े खुलतै? हम कते कष्ट कटली एक महीना में, सोचू तऽ। चलू, बैग तैग पैक करू, चलू। ना, जाले टॉयलेट तैयार नहीं होते ताले हम से नहीं टसक। हाँ, टॉयलेट बनबाब, फोन करिहा, हम दीदी के लऽ अयबो। ठीक है। इहो ठीके है। हम जाइ छी गाम पर, पहिले टॉयलेट बनबायब, तहन अहाँके लऽ चलब की? बड़ बदमाश छै। माय बैठल है, हमर भाई बैठल है। आँखि बंद कऽ लेते।